दै छियै मुंह उठा के चल आबै छै मांगे ला सब एहि बार खसुआ देलकै ने तऽ एकरा तऽ खा दै छियै बान्हि देलियै पाइप के आज पैसे नहि लै हां बान्हि देलियै कहलू की हाँ। से कोई मांगे ला ककरो दै के काम नहि छै अखनी गहूम पटबै के सबके चांसो छै बुझि ठीक, गेलियै ना नहि, नहि, केकरो नहि। हां हमरा कहि दियौ हां हां परोछ में दऽ देब पड़ोस में हम केना के दऽ देबै हां तऽ कहि देलू छुपो नहि करब ओकरा केकरो नहि देबै हां केकरो लगता है ओहिमे जे दऽ देबै वएह तऽ कहलू खाली हमरे सिखबैत रहे जेना हमरा अकेले नहि रहे हाँ तो बुझि रहता कि नहीं नहीं अहाँके जे छै सौंसे अथी दुनिया के बुझि जाइ छै अहींके बगल है छै बुझता ना हम्म, बुझि की कहै छै मोगिया करे छै मरद के नहि स्वाद नहि, नहि। आ ई गमछा ई शर्ट पहिन के कतऽ जाइ छी खेत खेत गहूम पटबै के है गहूम पटबै का अहाँके यौ, नहि मालूम? ओ चार कट्ठा वाला तऽ गहूम पटि गेलै ना आ उ बगल वाला नहि है हाँ ओकरो पटबै के आ उ गेल कतऽ सरुआ असगरुआ हाँ। उआ घरे में दे हमरा की तऽ तऽ दुनू भाई जेबै मिल जुल के काम करती कतऽ रही छोड़ा घुसियाल थाहे ने लगैत रहे कतऽ छी रे ले जाओ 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 कहना छियै ने ओकरा हाँ, आ कौन- ओकरा कहना छियै ने खेत जेबै तऽ चलि जेतै ने जाउ ने अहाँ तऽ हम असगरे जाउ बौआ औतै हेतै ने जाउ ने संग करि लियौ अच्छा अरे हम जाइ छी संग कऽ के अथी खेत चलि जाइ छियै हाँ। आ कनि नीमन जकाँ खाना बना देबै हाँ हाँ जाओ जाओ अरे कथी के तरकारी करै छियै भंटा आलू के करै छियै अहीं के फेवरेट हबो अहीं के पसंद है तरकारी फेवरेट तऽ है तऽ बुझली तऽ मतलब भंटे के तरकारी करै छियै ओहिमे कोबियो फेंट देबै तब अहाँ कहबै तऽ फेर देबै कि ओहिमे कम की छै हाँ आइए आँय आ कहलियै जे राति वाला तरकारी के रहे बनेने भौजी दुनू कोई मिल कर बनेले कते टेस्टी रहे ये। बहुते दिन के बाद में ओहन तरकारी खैलियै तऽ दू कोई मिल के बनाबै छी तऽ टेस्टी बनबे ना करतै हाँ खैबो तऽ करै छी दुइयो कोई मिल के ना ये बेसी सुनू ना हाँ। चटनी उटनी पीस देब आब अहाँ पीसब तऽ पीसब ना आइए मन होइत तऽ आइए हाँ। कहलिए जे वही कि ओ जे चरकट्ठा वाला खेत छल ओहिमे गहूम किया ने भेल है? भैया काल्हे खरी हम भैया नहीं पट पट ठीके है गहूम है ना खाय ताय पटेली ना खाय ताय छी खाय अभी नहीं पड़ते तब आ गहूम सब नीके भेल है कि ने गहूम नहीं खाय भैया रे कतऽ छै रे कहा ना चल ना खेत गहूम पटबै के है तो चला ना तो हाँ चल तो सुनू ना इनका नीक से सब्जी बनाए बुझलिए हम भैया आबै छी खेते ठीक। हम आबै छी ना तऽ तभिए खाए जाइ छी होतै। हम भैया मिल के जाइ छी पटा ले अभियो अढ़ाई तीन कट्ठा वाला नहीं है वो ओहि कहिनका से बाकी है तऽ ओहो पटा लै छियै जाओ ना तो पटाएलू ना आ सब्जी नीक से बनाए होती नीके बुझलिए से ना बनाए हम आबि तब अपन खाए होते होते भैया चला ना हाल हाल बना दै छियै नीकसँ या दीदी हाँ या नियाम ना एली कहल कि जे अहाँके देवर जे खाना नीक से बनाबऽ के लागी चलू ना हाल हाल अथी करू ना अथी बारू ना चूल्हे हाँ चूल्हे हम पका दै छी बुझलियै भात चढ़ा दै छी हम तरकारी आ मसाला पीस लू तब अच्छा सुन ना पाइप लऽ लै छी पाइप ला ला ना तऽ आबा वही गहिर के में देब हाँ हाँ तऽ पूरा जे छै गहूम तऽ पाकि गेलै आ ओ छोड़ा ओते है आलू पटबै आ पटलै कि नहि पटलै से थाहे नहि है आ ई तऽ भऽ गेलै आ पानियो बन्द करऽ पड़तै ओहो ओकरा ध्यान होतै कि नहि होतै भैयो जे रहै छै एकर अथी ने ध्यान ये उम्हर जाइ तऽ उम्हरे सटि जाइ हमर अकेले हमरा बुते होतै आलुओ पर देखै छी मारे अथियो सब है रे, पटलो आलू रे अके भैया हाँ हाँ आलू तो ओहि के दर से पटते पटते चलि एलो एहि के दर पटा देखै जो आलू मारे पिरा गेल ह ओहिमे दबाइ बुझा मारऽ पड़तै हाँ आब सुना ना भूखो लागि गेल बड़ी जोर से। वएह तऽ हमहूँ कहै लए कि भूख लागि चल दुनू भाई आब खा लै छियै आ तकर बाद जे छै चल कोनो काम बेरिया में आयब आब करब। हाँ चल चल खानो होते सेरा आ गेल एते नीमन से छलियै खानो बनेने जे की कहियो भंटा छली कटित ओकरा सबके पेड़ा ताकबै तऽ राति बीत जेतै पेड़ा ताकिते ताकिते ताले खा लू नहाय लए कनिया तरकारी बड़ नीक पाकल यऽ हँ ये हम्म हम्म से तऽ अहाँके देवरो कहै राति फोन हम्म जे रातिके तरकारी बड़ सुन्दर छलै बड़ नीक पाकल छलै हमरा तऽ भात खायके मने ने करैया तरकारिए ने खायके मन करैया हम्म लेकिन बनि जाइ बड़ सुन्दर ये दीदी हम्म मेन बात अखन सीजनल तरकारी है ना हम्म ओहि पर कनिया हम्म तरकारी लाबै छी दीदी हाँ दऽ दऽ लऽ के बाप रे बाप कते तरकारी नीक बनेने छै तरकारी कनिया दीदी लू धरू आओ लेकिन बनि तऽ गेल बड़ सुन्दर नहि दीदी हम्म है उ सब अते तऽ खा लेतै ना। हाँ। गरम कऽ दे आ खा लेतै। ठंडा में दीपल दीपल नहीं खाइ छै, निमन नहीं लागै छै। हाँ तऽ जी कनि आर तरकारी लाबै छी हम के। हाँ तऽ लग लग रुकू आब लगब छी। ये दीदी, ये तरकारी तऽ अपना सब कनिका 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 तऽ एतबे रहि गेलै कराह में। ये ओकरा से लागी तऽ रहबो ने केले। फिर जोताओ। सुनू ना। तऽ ठीक है ना, उ सब जखन तऽ अते ना तखन किछो दऽ देबै ना खाइ लागी। हाँ है तो तब तक बनाइयो तब देबै। बना लेबै। खा। चले। भैया। भैया आओ ना भौजी, लाओ खाना लाओ, बड़ जोर से भूख लागल है। अब आब ये दीदी जल्दी ये धू। कथी आ तो कुरु कुरु भूख लागल है, जल्दी दियो ना। लू ना दीदी, हाल धो ना। आलू अभी पटलो ना है। ये दीदी, आ ये तरकारी तो कनको नहीं कथी देबे खाय लागी आब? यहाँ तो कैसे? सुनू ने, दाल भात उ दऽ दू। ए कथी करै छी भैया? भात जल्दी आबू, भूख लागल है। कहू की तरकारी भौजी चढ़ले। ये सुनू ना, हाल हाल के हम मिरचाई पीस दै छी आ नून मिरचाई मिला के दऽ दै छी की। ये नहीं सुनै छी की? ये लाबै छी ओने एते कथी। जल्दी लाओ। अच्छे अच्छे अली। ये दीदी छिपला ना यहाँ। हे भगवान। हाल ये करती न बुझाइ छै विचार। ये इली ये मरचाई की पीसे छी, छोड़ ना दे, नून मरचाई दऽ दू। ये दीदी। हाँ ये अरे भातो कमे। हाँ हाँ भातो कमे है, खाइ खाइ के अपना के मन से नहीं जाल ये लागे है। कथी कहू दीदी? भात से तो पुगि जेतै आ यहाँ तरकारी जे नहीं भेल ग। ये तीन फिर तरकारी बनि गेल छलै ना। हाँ सब खा लेली, ध्यानो ना करो। लू दीदी, पिसा गेल नून मिरचाई। तेल दऽ दू कनि, चपकर लागतै। दियौ दियौ जल्दी दियौ, लिअ भऽ गेलै, दियौ। हमरा तऽ करू लगते हब अखन तक ला। ले लिअ, कोना गेलै? बैठा बैठा, जाओ जाओ। बसली हजार ने दीदी यहाँ। लिअ। भैया ये दाम केना जाओ? ये लाज लगे, केना के दी? जानो हम अबै छी पचे पचे हाथ धो कऽ। ए कते टाइम लगा देलिए? ये भूखे जे छै पेट में बिलाई कूदैया। एकरा सबके तऽ बुझाइत रहै छै जेना है ये। की भेल? खाना लिअ जल्दी जल्दी। ए तखन जे गेलिए खेत हाँ। तऽ कन्या के देखलिए जे बैगन के कटे सब्जी बनबै छलिए, तऽ सब्जी कहाँ देलिए? बैगन में ना पिलुआ छलै ग तैसे। ये तो बैगन में जे पिलुआ छलैया। हाँ। सब बैगन में पिलुए छलैया। हाँ जते काटने छली ने सब में पिलुए छलै ग। तऽ ठीक है, मान लिअ आइ बैगन में पिलुआ छलैया। हाँ। तऽ ई 2 दिन 4 दिन पर तऽ बराबर अहाँ एनाहिते दै छियै खाइ लए, तऽ सब दिन पिलुए रहै बैगन में। की कहिया, कोनो बहाना तऽ नहि पड़तै। आ तरकारी जे नहि लाबि दै छी। सिखबै छै तो सिखबै छै, हम नहि जानै छियै हैं। हम ई केना सब दिन कथी है? सब दिन कहाँ दै छी दुए। सब तोहर हम आदत बुझै छी मोगी, आ भौजियो के हम चिन्है छियै। तरकारी मात्र उन्नते मात्र चाटि लै छै, औरी थारी सब कहाँ हैं? चटै छै? चल ई नून भात खाउ दुइये दिन पर, हम कमाउ दुनू भाई भूत जका आ खाउ नून भात। उ एहन बात छलै से कथी कहू। चुप ना जिबलाही नहीं तर कथी कहू। ई हौ ना खाना लुआ। देखै छियै जा पर नौकर एकरा बाप के। आई खा लू ना, हम बनैली बड़ी प्यार से। ई खाना सब लिअ। सब दिन अहाँ सब एकटा नाटक सीख लिअ हैं? नाटक सीख नहीं नहीं, नाटक नहीं सीखने छियै। खाना लिअ। कहै मतलब एकटा कहनाम जे छै, हर भैंस से खा खा बकरी खा खा तकर पर करै छियै अहाँ। अहाँ ओना नहीं जानतो, हमरा कहि दै छी, दिमाग खराब नहीं करू, बुझली कि ना? हे अहाँ लैट गेल छी, खाना लू। गे हम लेट गेल छै, तू तऽ मोटाइ छै ना। खाना लू। की सुनतै? खा लू, केना खा लू? खा लू ना की। हाँ केना खाइ छै तेना खा ना, खाना लू। ई खेत से मतलब दिन दिन भरि दिन काम कऽ के आउ आ ये सूखल साखल खाउ। कहै छै घर के देवता लाई मारे पूरी जाय पंचौरी नहीं के सिखबै छै मोगी हमरा। तऽ हम अपने हाथ से खिया दू अहाँके, अथी दिक्कत हुए खाय में तऽ। तऽ हमरे हाथ से खेबै तू? खा ले। ये खा ना लू। एके एर में धसा देबू हम खाउ नून भात आ तू खो तरकारी सब्जी। तऽ कनि मनि चल। खो तू ही। लगहु निमन के ने आँय? हमर भाई उठि कऽ चलि गेलै, खेबे नहि केलकै, हम खा लू, बड़ निमन लगतै हमरा आँय? सब दिन तऽ नाटक ले यो, तू ही हुड़ि ले मोगी, तू ही हुड़। ये कनिया देखो ने केहन मरचाइ जकाँ लागि गेल बोलै छलै ग। ये दीदी हाँ। एगो बात कहो? कथी? उ तऽ मुँहे से बात करलक, कहूँ जे ई आर जे हमरा धोखो से लागि जी तऽ चलू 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 चाची केनो के मना लेबै की।